रस्सी तऽ रंगले पड़त ने सबटा। की करबै, हौ लियौ। चलो चलो चलो। कनि आगू उठ रहक ने। ई ई भैया हमरो कहबै, पाग अहाँके आब ककरो पहिरा दै छी, कोनो पहिले पाग के महत्व रहे। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आओर आइ दिन अइ रविके, तऽ सबसँ पहिले जिम जा रहल छी। ओना नहि जाइ छी संडेके बेसिकली, लेकिन एहि हफ्तामे की छै जे बियाह दान छै तऽ छुटतै वर्कआउट, छुटतै, आओर हम नहि चाहै छी जे छुटै। कुल मिला कऽ अहाँके आइ मौसम ठीक छै, ओहन गर्मी नहि छै जेहन गर्मी पड़ै छै, ओहि टाइपके गर्मी नहि छै। 7:28 भेलै भोरके, 7:30। आओर संडेके ओना अहाँके कनि बेसिए खाली भेटत रोडो, अनदिनासँ कम्पेयर करबै तऽ रोड खाली रहै छै। रविके अहाँके जिम पूरा खाली रहै छै, कोइ कतहु नहि देखाइ पड़त। संडे कियाकि बन्द रहै छै। पहिले बजरंग बलीके प्रणाम करबै आओर ओकर बाद एक्सरसाइज शुरू करबै। देख लियौ महादेव आओर बजरंग बली। आब अहाँके एक्सरसाइज हम शुरू करब। देख सकै छियै बॉडी एखन एहन अइ, आओर कनि देर एक्सरसाइज कऽ लेबै तऽ एहिसँ बढ़िआँ देखा लगतै। पम्पके बाद बेसी नीक लागै छै। तऽ अजुका सेशन खतम, आजुके वर्कआउट खतम भऽ गेल छै, वर्कआउट खतम। आइ फादर्स डे छै, हिन्दीमे कहल जाय तब पिताके दिन। पिता अगर नहि होइ तऽ हमरा बुझाइए कोनो परिवारमे कोनो दिन नीक नहि हेतै। पिता जे होइ छै ओ हमर अहाँके बैकअप प्लान होइए, स्पेशली बेटा सबके बैकअप प्लान होइ छै। मतलब अहाँके अगर बहुत कर्जा भऽ गेल, बहुत टेंशन भऽ गेल, बहुत प्रेशर भऽ गेल या कोनो एहन बात विवाद भऽ गेल, तऽ दिमागमे ई चीज रहै छै जे पप्पा छथिन, देख लेथिन। भले अहाँके पप्पा ओहि चीजमे सक्षम छथि या नहि छथि, ओहिसँ कोनो मतलब नहि छै। अहाँके दिमागमे ई चीज सेट रहत जे पप्पा छथिन, देख लेथिन। आओर बहुत सारा बेटा दुनियामे एहि लेल कामयाब होइ छथि जे हुनका दिमागमे रहै छनि जे पप्पा तऽ छथिन ने, हम रिस्क लऽ सकै छी, हम कोनो काज कऽ सकै छी। आओर ई बेटा सब बेसी रिलेट कऽ पेथिन। आओर जे बेटी सब छथिन ओ सब ई रिलेट करथिन जे उनका जते बाप दुलार करै छनि, हुनकर पिता जते दुलार करै छथिन, ओते दुनियामे कोइ दुलार प्यार नहि कऽ सकैए। हरदम सीनासँ लगा कऽ राखै छथिन। आओर बाप तऽ वएह शख्स छै जे अपन पूरा जिंदगी सेक्रीफाइस कऽ कऽ, त्याग कऽ कऽ अपन परिवारके खुशी देखै छै। हम अहाँ अगर 2 पाइ कमेबै तऽ ई ध्यान देबै जे बढ़िआँ चीज खरीद लेब, बढ़िआँ कपड़ा खरीद लेब, बढ़िआँ गाड़ी खरीद लेब, बढ़िआँ घड़ी, बढ़िआँ घर किछु, लेकिन पिताके कहियो अहाँ एक्साइटमेंटसँ खुश भऽ कऽ कोनो चीज कीनैत नहि देखने हेबनि अपना लेल। गंजी फाटल भऽ सकैए, शर्टमे दाग लागल भऽ सकैए, जूता फाटल भऽ सकैए, लेकिन पहिले अपन घरके सबटा जरूरत पूरा करता। कहियो नहि देखने हेबनि शौकसँ किछु कीनैत। हम गारंटी दै छी ई चीज हम लेब। बापके खुशी तखन होइ छै जहन ओकर धियापुता किछु कीन कऽ ओकरा दै छै। तऽ पिता लेल कतबो कहि दी तऽ शब्द कम पड़तै, कियाकि बापके बिना दुनिआँमे किछु काजक नहि छै, सब बेकार छै। आओर चलू उपनयनके कहबे केलहुँ, सीजन शुरू छै भोज भातके, तऽ उपनयनके अङ्गनामे लऽ चली आओर उपनयनके उपनयनके किछु विधि विधान देखाबी। मरब ठट्ठी अहाँके। भऽ गेलै। आब जतबे कहै छियौ हमसब, हमहूँ कहि रहल छियौ कि नहि, विजय कही आ विजय के की छै ने, देखियौ पूरा इलाका नहीं ने है अहाँके मरब ठट्ठी उपनयन के। देखियौ भैया मालदा के जे एक बेर चलि रहल छै। तऽ एकहि बेर ओ आँठिए अपने मोने निकलि गेलै, आँठी टच नहि करै छै ओकरा। आ नहि किछु रहै छै आ ओहिमे किछु नहि रहै छै। बेसी सामान छै। की करबै, हौ लियौ सबके फोटो। नहि नहि, ई सब लेकिन मरब ठट्ठी के कॉन्ट्रैक्ट लऽ सकै छथि। सबटा मे अहाँ सब रहिते छियै। आब ई ई सब बनेबते कक्को एक्टिव रहऽ लगला है खूब। तऽ हम सब नहि रहै छियै तऽ जोने टा होइ छै। हँ, अपने नहि हेतै। मिश्रा रस्सी तऽ रंगले पड़त ने सबटा। अहाँके कल्याण तक पहुँच जायत, अहाँ चिंता नहि करू। फोटो करा, फोटो खींच वाला मारि। की कहू, आदमी से ज्यादा और तऽ औरत बानर सब जे आयल छलै, हनुमान जी सब तंग भऽ गेल रहे, सबके कपड़े लऽ कऽ भागि गेल बीचमे। नहि नहि, है ने? गप्पे पर काज हैत, भले काज करियो नहि करियो। 20 आदमी काज करै छै, 50 आदमी गप। अखन मरवावे तब आनू आ साँझमे भोज दोसर ठाम देखियौ, भोज दोसर ओहिठाम। दोसर ठाम ओना छै बड़ा बड़ा अथी, एक दिन छोड़ि कऽ मरब ढकी। नहि, ठीक छै, सिस्टम मे छै सबटा कारबार। गलत नहि चलि रहल छै। सब कारबार सही छै। एकदम सही चलि रहल छै आब। अहाँके काज सेहो चलै छै आ एम्हर ठंडा नाश्ता सेहो भेटत अहाँके। नाश्ताके पैकेट आ कोक, कोल्ड ड्रिंक भी भेटैत रहत। एहि सब चीजमे गाँवमे सब नया शुरू भेलै। खायल जाय एकरा। हाँ हाँ, उठेबै। पहिने कोन लेतै एजेंट? कोन ठाठ लेबा पहिने, कोन चढ़ावा? चलो उठावा, उठावे। बम बम सब कहता, बम बम नहीं। नहीं नहीं, हाँ। खाली बम बम आइत रहैया, कहाँ धन आलू आ झूठे के बीज। हम तऽ सामनो कहै छी कहीं जे काज धंधा किछु करै छै, झूठे के बीजी, मधुबनी जाके रहिका जाके घंटा। एक दिन, एक दिन हमहूँ सब छी। देखलहुँ कोनो नहि एक दिन करबै मे। एक दिन देखलहुँ मधुबनी आ लाइसेंस है क्या नहीं। बाहर उठेने छै। गर्मियो छै भयंकर। भऽ गेलै, ठीक है। चलो चलो चलो। बस, ये ऊपर गेलै ने, भऽ गेलै। कनि आगू उठ रहक ने। भऽ गेल छै आब ऑलमोस्ट कम्प्लीट। आइ काट लगाबऽ ने। ए मनोज, ओकरा टाइम नहि दही। बार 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 ओतबे ओतबे पैसा रखी। भऽ गेलै। गर्मी प्रकाष्ठा पर छै, मरब ठट्ठी कंप्लीट भऽ गेलै एहिठामका। आ भोज छै रातिमे उपनयनके एकठाम, लगातार छै एखन चलते एखन लम्बा चौड़ा। यौ काका, ये देखियौ ने पहिले, अहाँ देखियौ ने पहिले, किछु कहियौ अहाँ। अरे चतुरी कही ए, जा, जैसी बहे बयार वैसी पीठ कीजिए। बयार अगर अबै छै पश्चिम मुहे के, तो ओहिमे सीना देखबा के तोड़ि देतो, केना भऽ जेबो। बहुत बड़का बड़का पाचन शक्ति वाला के आ बहुत ठोस आदमी सबके ताहिके देखलियै। लेल बड दुनिया मे लोक छै, हेमचंद्रे टा नहि छथिन। कनि पिया दियौ, ई ठंडा पर सब गरमा गेलै, आब चाह पर ठंड हेतै। चाय दियौ आब। संतान ए काका। के जनमल मे की अंतर होइ छै हो? फिर नहि भेटल छल वएह संतान ककरा के। हम तऽ चाय नहि पीब, चाय हम पीबे नहि करै छी। जे पियै छथिन से पीता। ठाकुर जी के, ठाकुर जी, ठाकुर जी, ठाकुर जी, ठाकुर ई ई भैया, हमरो कहबै, पाग अहाँके आब ककरो पहिरा दै छी? कोनो पहिले पाग के महत्व रहे सम्मानित। ककरा देल जाय? पाग जिनका लग में राखि दे, हाँ। जिनका पैर लग पाग राखि देलक हुनका, जेनाकि कतौ के छै जे राजस्थान साहब के पगड़ी राखि देलक तऽ अहाँके मानऽ पड़त, तऽ मिथिला के जो पाग राखि लेलक, मतलब ओ नर्वस्तक भऽ गेल अहाँ लगमे। ओ हारि मानि लेलक, नतमस्तक। निश्चित। आ आब भैया ककरा पाग पहिरबै छै से कहियौ तऽ, ककरो? अरे, कुकुर बिलाड़ के देखे ने छै, कुकुर जी क्या आपने पूछैत ने जे कुकुर बानर के कहानी, तऽ सएह कुकुर बानर के कहानी भऽ गेलै। तुम पाग तऽ कुकुर बिलाड़ के पहिराबै छै। योग्य आदमी के नहि पहिरबै। अगर एहन एहन विद्वान छै बिहार के, तकरा क्या नहि पहिराबै छै? काशी यूनिवर्सिटी तऽ आब एकर जवाब तोरा वकीले साहब देथुन। मिथिला यूनिवर्सिटी में देखियौ। वकील साहब गेला। हाँ। वएह योग्य छै। लेकिन योग्य आ सेवाती के पाग आब ककरो पहिरा दै छै। हाँ, वएह कीन होइत छै। लेलहुँ आ पहिरा देलहुँ, ई नहि देखलहुँ ककरा पहिरबै के छै, नहि पहिरबै के। ओकर के ओकर सम्मान की छै? ओकर सम्मान अहाँ देखियौ ने, खराम पाग एकर सबके डोपटा से की सम्मान छै? छाता जूता सबके सम्मान की छै? अहीं ककरो किछु अहाँ कऽ देलियै।